पूरे बिहार में 2 लाख 71 करोड़, 2 करोड़ 71 लाख घर है। अरे, 2 करोड़ 71 गया तेल लेने, 2 करोड़ मोदी जी का नौकरी कहाँ गया? फिर भागने लगते हैं। उसमें स्टूडेंट है। अरे सुनिए, हाँ, सुनिए ना। हम जितना हमारे पास क्षमता हमारा होता बच्चा स्टूडेंट है। क्या हमारा बच्चा जितना हमारे पास अभी उसके पास नीट नहीं है। वो आरजेडी गुमराह कर रहा है, विद्यार्थी को गुमराह कर रहा है, प्रत्येक पूरे बिहार को। अरे 10 कैसे नहीं कर रहा है? आपको 5 लाख पूरा नौकरी सुनिए, दिया। अरे सुनिए, 5 लाख पूरे बिहार में आबादी कितना है? अरे भैया, पूरे बिहार में जनसंख्या कितना है? 17 साल क्या क्या? 20 साल में आपका एगो नौकरी दिए। बिहार में झगड़ा पूरा बिहार की जनसंख्या तेजस्वी जब बकलोल बोल दिया ना, बकलोल है, जब बकलोल रहता ना तो तेज नीतीश को और मोदी को जी तऽ 20 साल छलखिन हँ, कतेक देलखिन हँ? कए परसेंट वादा अहाँके? डबल इंजन के सरकार छै, 2 करोड़ के दर से जोड़ियौ ने, 20 करोड़ नौकरी कतऽ गेलै? किया नहि बजै छथिन ई? गठबंधन जे छै, महागठबंधन जे छै, ताहिमे तेजस्वी जी आरजेडी के तरफसँ चेहरा पर मुख्यमंत्री के लेल आबै छथिन। कन्फर्म है। लेकिन कांग्रेस के तरफसँ आधिकारिक घोषणा नहि कयल जा रहल अच्छा छै। ओ सब ई सब चुनावी ड्रामा छै। कहियो ने अलग अलग लड़ि लेतै। अहिना चिरागो कहै छलै, हम अलगे लड़ब। ई सब कनी मनी ओकरा सबके अलाप बिलाप छै, सब आबि जेतै समेट के ओतै। ई बात एगो गप सुन लियौ। अभी जे 10,000 देलकै है, लगभग 2.5 करोड़ महिला के बात रहे। अभी तऽ 2.5 करोड़ के नहीं, 75 लाख पर महिला के देते। 10,000 से अहाँ गुना करियौ तऽ 25,000 करोड़ रुपया होइ छै। अभी 75 लाख महिला के दै छी तऽ 7,500 करोड़ रुपया होइ छै। कते? 7,500। मात्र 3,000 करोड़ रुपया लगै छै एगो सीमेंट फैक्ट्री बनाबे में। कते में? सिर्फ 3,000 करोड़ में एगो सीमेंट फैक्ट्री आराम से लगा सकै छै। जमीन छै हमर कहाँ पर? पेपर मिल, पेपर मिल। जमीन के कमी नहीं छै जे सरकारी के कीने पड़तै। 3,000 करोड़ में अभी लोग के, सैकड़ों लोग के रोजगार मिल जेतै। लेकिन यहाँ 10,000 के झुनझुना देखा रहा है कि हमरा भैया ब्याज ई दै छी, लालची लालच। दूसरा के कहै छै कि भैया, मोदी जी हमर कहै छै, भैया, ई रेवड़ी बांट रहा, ई कथी है? मलाई है कि कथी है? तेजस्वी यादव जी एखन एकटा ऐलान केलखिन जे हर घर सरकारी नौकरी वाला, हर परिवारके एकटाके सरकारी नौकरी देल जेतै। ई सम्भव छै? आ देखियौ, ओ ककरो सरकारमे सम्भव नहि छै। हर घरमे ओ ककरो सरकारमे नहि छै। जे सत्ता पर बैठे छै, ओ तखन तकरे भऽ जाइ छै। ओ अपन अपना आपमे भऽ जाइ छै, सब मतंग भऽ जाइ छै। ओ तऽ राजनीतिक मुद्दाके छै, तऽ सब कोइ कुछो कहि कऽ अपन समय टालै छै। ओ एकटा अलग मैटर अच्छा, मतलब एकरा अहूँ सब मानै छियै जे ई एकटा चुनावी जुमला जे छै से छियै? चुनावी जुमला छै। नमस्कार, स्वागत कऽ रहल छी जागू मैथिलमे। हम शिवम कुमार चौधरी कैमरामैन रोशनके संग एखन दरभंगामे छी आओर दरभंगा रेलवे स्टेशन परमे छी। जंक्शन छियै, हमरा पाछू अहाँके बोर्ड देखाइत हैत, दरभंगा जंक्शन। दरभंगा जिलाके जो हमसब बातचीत करी तऽ दरभंगा जिलामे कुल 10टा विधानसभाके सीट छै, तऽ 10टामे 9टा विधानसभाके सीट एनडीए के खातामे छै आओर एकटा विधानसभाके सीट महागठबंधनके खातामे छै। हालाँकि दरभंगा आओर मधुबनीके अगर देखल जाय तऽ दरभंगा आओर मधुबनीमे कुल कुल जे छै से 20टा विधानसभाके सीट छै, तऽ 20 गो विधानसभामे 17 गो विधानसभाके सीट जे छै से एनडीए के खातामे छै आओर 3टा विधानसभाके सीट महागठबंधनके खातामे छै। दरभंगा विधानसभासँ एकटा महागठबंधनके खातामे छै, मधुबनी विधानसभासँ 2टा महागठबंधनके खातामे छै। बाँकी विस्तृत चूँकि हर साल माहौल अलग अलग बनैत जाइ छै, अलग अलग बातचीत होइ छै, तही बातचीतके दरमियान जे छै से आइ हमसब पहुँचल छी दरभंगामे आओर दरभंगा रेलवे स्टेशन परमे चलै छी। आब लोकसब सङ्गे बातचीत करै छी। चूँकि पब्लिक ओपिनियन एहि दुआरे चुनावमे बहुत बेसी महत्वपूर्ण रहै छै जे लोकसब की कहि रहल छथि, लोकसबके बीचसँ की मुद्दा उठिकऽ आबै छै, लोकसब के की केना विचार छनि, कई प्रकारके लोकसब विकास चाहै छथिन। माननीय सरकारके तरफसँ जे विभिन्न प्रकारके योजना सब आबै छै, ओ आम आदमी तक धरातल पर जे छै से सुचारू रूपसँ पहुँचै छै कि नहि पहुँचै छै, ई सभटा चीजके जे छै से फीडबैक हमसब आम आदमीसँ लै छी। दरभंगाके हवा तऽ ठीके ठाक बुझा रहलैए जे दरभंगासँ एनडीए से फेर टिकट भेटलनि हन अहाँके संजय सरावगी जीके आओर पछिला कतेक बरखसँ सेहो छथि। हिनकर कार्यकाल केहन लागैए अहाँ सबके? देखियौ, कार्यकाल जे छै से अहाँके संजय सरावगीके जे ठीके छै, कोनो खराब नहि छै। एतऽसँ तऽ वएह रहतै, ई बात तऽ तय छै। अच्छा, एतऽसँ एहि बेर हारि जेथिन। किनका देखऽ चाहै छी अहाँ सब? आर जे हमसब तऽ आरजेडी छी। अहाँ सब? हँ, हमसब आरजेडी छी। आरजेडी के की खासियत अहाँ सबके नीक लागैए? देखियौ, खासियत जे पूर्वजोके देखैत एलियै हमरा सबके, ओहि हिसाबसँ हम कहि रहल छी जे हमसब ताहि दुआरे ओकरा सपोर्ट कऽ रहल छै। हमर पूर्वजसँ लए कऽ जे बेल्टसँ हम बिलोंग करि रहल छियै ओहि बेल्टमे जे छै से सब हमरा सबके आर जे डी के अथी छै। नीक लागल। चलू, ई अहाँके विचार यऽ। हँ, विचार। हमसब एखन कनिक देर पहिने जे छै से यूनिवर्सिटी लगमे अहिना रिपोर्टिंग करैत रही, लोकसब सङ्गे ओपिनियन लैत रहियै, तऽ ओहिठमा हमरा सबके ई सामने आयल जे मानि लिअ लोकसब कहै छलखिन जे तेजस्वी यादव जी एखन एकटा ऐलान केलखिन जे हर घर सरकारी नौकरीवला, हर परिवारके एकटाके सरकारी नौकरी देल जेतै। ई सम्भव छै? आ देखियौ, ओ ककरो सरकारमे सम्भव नहि छै। हर घरमे ओ ककरो सरकारमे नहि छै। जे सत्ता पर बैठै छै ओ तखन तकरे भऽ जाइ छै, ओ अपन अपना आपमे भऽ जाइ छै, सब मतंग भऽ जाइ छै। तऽ ओ तऽ राजनीतिक मुद्दाके छियै, तऽ सब कोइ कुछो कहि कऽ अपन समय टालै छै, ओ एकटा अलग मैटर छै। मतलब एकरा अहूँ सब मानै छियै जे एकटा चुनावी जुमला जे छै से छियै? चुनावी जुमला छै, चुनावी जुमला छै। आ जकर जे समय आबै छै अपना समय पर सब अपने रहै छै, अपने हिसाबसँ चलै छै। कोइ अपना घरमे ककरो खुश रख पाबलकै यऽ? अहूँके घरमे परिवारमे 5 आदमी छै, परिवारके मेम्बर छै, सब आदमीके खुश रखने छियै? कोइ नहि राखि पाबै। एकटा एखन नवका चेहरा एलै हन, माननीय लालू यादव जी मुख्यमंत्री छलखिन, हुनकर कार्यकाल सबगोटा जे छै से देखबे केलखिन। दुनू हर समयमे छै किछु निगेटिविटी किछु पॉजिटिविटी होइ छै। ओहि समयके एकटा एहन उछललै जे एकटा जंगल राजके नामसँ ओ कार्यकाल प्रसिद्ध भऽ गेलै। तकरा बाद नीतीश बाबूके कार्यकाल आबै छै आओर संजोग देखियौ जे इहो कार्यकाल एकटा सुशासन बाबूके कार्यकालके नामसँ प्रसिद्ध भऽ जाइ छै। लेकिन एकटा एखन जे छै से पी के एला हन प्रशांत किशोर जी, जनसुराज, की केना देखै छी हुनका? देखियौ, जनसुराज ठीक छै, जे अपन स्टेटमेंट दऽ रहल छै बेचारा ठीक है, कोनो खराब नहि है, आ आबै लए चाहि रहल छै। तऽ ई छै जे मने अभी तऽ मंत्री तऽ नहि बनि पाबतै, ई तऽ सम्भव नहि छै। कहाँ से एलियै ये? हमर घर मुजफ्फरपुर है। अच्छा, मुजफ्फरपुर घर है। अहाँ सबके तरफ की केना हवा चलै छै एहिबेर चुनाव के? की चलते, जब से मोदी आयल तब से न राशन मिलैया, न पेंशन मिलैया, आ न घर है न दुआर है, भटक रहल यऽ रोड पर। क्या दिए मोदी, क्या दिए मोदी? अहाँ सबके ओहिठामका जे विधायक छथि हुनका या मानि लिअ जनप्रतिनिधि छथि हुनका ई सब चीजके कहै छियै? सब कहै छियै, सबके सब कहलियै, कतना बेर भरबैली, फॉर्म भरबैली, कुछ न मिलल। अच्छा, तैयो नहि भेटल? अहाँके तऽ वृद्धा पेंशन सब मानि लिअ कुछ नहि मिलैया, कुछ नहि, नाम काटि के हटा देलक, कुछ नहि मिलैया, न अनाज मिलैया न पेंशन मिलैया। कहाँ से आयल छी अहाँ? हम तऽ निर्मली से आयल छी। अच्छा, अहूँ निर्मलिए से छियै। अहाँ सब दिसन की केना हवा चलैया एखन चुनावी माहौल के? मानि लिअ बहुत बढ़िआँ चलि रहल छै, तेजस्वी यादव के लेल चलि रहल छै पूरा हवा। तेजस्वी यादव। हाँ। की खासियत छै जे एहिबेर जिनका संगे बात कहै छियै कहै छथिन तेजस्वी एम आई छै सौंसे? युवा छै अखन, अभी ओकर भविष्य बहुत छै, युवाके लेल बहुत कुछ करतै। अभी अभी उमर छै, भविष्य युवाके लेल करैके लेल। लेकिन युवा सबके कतेक जगह हमसब देखै छियै जे युवा सब एक तरफ से जे छै से प्रशांत किशोर जी के बेसी ओ धक्का मारि के आगू बढ़बै मे लागल छथि। नहि नहि, अभी प्रशांत किशोरके अभी बहुत अखन टाइम छै ओकरा करैके लेल, अखन ओकरा 15 साल अखन ओहिके लेल समय लगतै, समय लागतै, ओकरा टाइम लागतै अखन। अच्छा, और की चचा जी कहाँ से एलियै हैं चचा जी? हम बेनीपुर से। इम्हर भऽ जाउ। बेनीपुर से। की केना देखै छियै विधानसभा के चुनाव आब एको महीना नहि रहलैया? अरे एनडीए के जीत हेतै। एनडीए के जीत हेतै? निश्चित जीत हेतै। मोदी आ नीतीश जे काज केलकै हैं से विश्व में रिकॉर्ड छै। की खास मानि लिअ, चूँकि एहिठमा हमसब जे बहुत आदमीसँ बातचीत केलहुँ सबटा आरजेडी के आदमी छलखिन या, ओ सब कहलथि जे तेजस्वी यादव युवा छथि और युवा पर में एकटा विश्वास राखल जाय। अनपढ़ आदमी छथि, ओ कोनो पढ़ल लिखल छथिन? ओ की मानि लिअ कि विकासके की सोचथिन? ओ पढ़ल लिखल छथिन जे विकासके बात सोचथिन? कोनो एहन जरूरी तऽ नहि छै जे जे पढ़ल लिखल आदमी रहथिन सएहटा विकासके सोचि सकै छथि। ई घोटाला करथिन ने, हिनकर तऽ पूरा खानदाने घोटाले से छै। और बात बात में बड़ी नीक पॉइंट मारि देलियै एकटा। कि मानि लिअ जे उचित छै से कहलहुँ, हमरा सबके जे काज करतै तकरे ने बुझबै नेता छै। देखियौ चचा जी, चचा जी के सुनियौ। एके बात कहै छियै, जते छै हमरा बिहारी परदेसी आदमी, हम लोग देखा अभी खटै के लिए जाइ छियै परदेश। अगर यहाँ सरकार 10-10 हजार टका के लेडीज के खाता में, वएह अगर सरकार सोचतियै कंपनी खोलि देतियै, कोनो कंपनी बना देतियै, तऽ हमे लोग परदेश जतियै? आखिर में मर्दे ने कमेतै, 10,000 टका अथी कलकै। कंपनी जे एतऽ छलै तऽ के बंद केलकै? के बंद केलकै? कंपनी के बंद के केलकै? ककरा रिजीम में बंद भेलै? तू छा, अब तू ने बतेबा। हमरा के अभी जन्म सबटा कंपनी बंद कऽ देलकै। बंद तऽ केलकै, हिसाब से नीतीश कुमार से किया नहि चालू करै छै? ओकरे पावर छै ने, से कहू, ओकर जवाब दियौ। हिनकर कहनाम ई छनि जे जे कल कारखाना सब बंद भऽ गेलै, ओ कल कारखाना एखन 20 साल से लगभग नीतीश बाबू के जे सरकार छनि हुनका तऽ चालू करबाक चाही। चालू तऽ हेबे करतै ने। ओ हर काज कऽ रहल छै, जतेक काज कऽ रहल छै। एहिमे 400 रुपैआ वृद्धा पेंशन छलै तऽ 1100 कऽ देलकै, तऽ 1100 कऽ देलकै। हँ, ई बात सही छै जे मानि लिअ वृद्धा पेंशन जे 400 रहै ओकरा 1100 कऽ देल गेलै, बिजली बिल जे छै से फ्री कऽ देल गेलै। एक सेकंड आबै छी, अहूँ सब लगाबै छी, अहूँ सब लगाबै छी। मानि लिअ बिजली बिल फ्री भऽ गेलै, जाहि सबके नीतीश बाबू खिलाफ छलखिन यऽ। नीतीश बाबू के अगर शुरुआत के दौर हमसब देखै छी तऽ ओ नरेंद्र मोदी के विरोधी छलखिन यऽ, जिनका संग मंच तक नहि साझा करै छलखिन यऽ। एखन एनडीए गठबंधन में मानि लिअ बीजेपी संग जदयू के गठबंधन जरूरी छै या फिर मजबूरी देखै छी एकरा? जरूरी छै, मजबूरी छै, एकदम जरूरी छै। जरूरी छै, हाँ, एकदम जरूरी छै विकास के लेल। विकास के लेल जतेक एखन केंद्र देलकै है पैसा, आइ तक कोनो सरकार देने छलै बिहार के। लेकिन एकटा बात इहो छै सच्चाई जे मानि लिअ जकरा केओ नहि छुपा सकै छै जे आइ के डेट में बेरोजगारी के स्तर बहुत बढ़ि गेलैए। हाँ हाँ, बढ़ले हैं, बढ़ले हैं। अहू के लेल तऽ किछु हेबाक चाही ने सरकार के प्रयास। एकरो तऽ धीरे धीरे केने जाइ छै। कतेक बहाली भेलै आइ तक? मानि लिअ कि बहाली एतेक भेल छलै आइ तक? एतेक बहाली भेल छलै एहिसे नीतीश के पहले कतेक बहाली भेल छलै? फेर मानि लिअ 3 गो चेहरा स्पष्ट रूप से हमरा सबके सामने देखा रहल यऽ मुख्यमंत्री के लेल। मुख्यमंत्री के लेल हमरा सबके 3टा चेहरा देखा रहल यऽ। एकटा माननीय नीतीश बाबू, जिनका लेल फेरसँ ऐलान भेलै एनडीए के तरफसँ जे एहि बेर मुख्यमंत्री पुनः हुनके बनायल जेतै अगर एनडीए के सरकार बनै छै तऽ। एक तरफ तेजस्वी यादव जी कहै छथिन महागठबंधन के तरफसँ जे मुख्यमंत्री के उम्मीदवार हम छी। हालांकि कांग्रेस एखन तक एहि बात के खुलासा नहि केलथि यऽ मंचसँ। कांग्रेस ओ कहै छथिन जे चुनाव अगर होइ छै तऽ चुनाव जीतलाके बाद एहि पर मे विचार कयल जेतै। तेसर प्रशांत किशोर छथि, हालांकि ओ कहि रहलखिन जे हमर जन सुराज पार्टी जिनका पर मे समर्थन करथिन जे ओ मानि लिअ ओ मुख्यमंत्री बनथिन। तऽ अहाँ सब एहि बेर किनका देखऽ चाहै छी मुख्यमंत्री के रूपमे? बिहार में सरकार जो है ना बीजेपी का होना चाहिए। मैथिली में बाजू ना, मैथिली में। बिहार में जो सरकार है ना बीजेपी का होना चाहिए, ठीक है, मगर जो मुख्यमंत्री है ना वो चेंज हो जाए सर, बस यही चाहते हैं, समझे? मुख्यमंत्री चेंज हो जाए, सरकार बिहार में बीजेपी का हो, ठीक है। हाँ, मुख्यमंत्री दूसरा। मतलब अहाँ सबके ई विचार यऽ जे मुख्यमंत्री के चेहरा जे छै ई बदलाव भऽ जाए, बाकी सरकार बीजेपी के आबै या फिर एनडीए के आबै। हाँ हाँ, बस वही, बस कोई और बना दे, चिराग को बना दे या चाहे और भी कोई देखे कोई बढ़िया चेहरा जो है। लेकिन अच्छा एकटा चीज, एहिठमा बहुत रास आदमी सब छथि, ई सब एखने कहै छलथि यऽ जे तेजस्वी यादव जे छथिन, तेजस्वी यादव ओ एकटा युवा चेहरा छथि, एकटा युवा चेहरा छथि आ ओ जे छै से मानि लिअ आगू बढ़िआँ काज करथिन, एकटा सोच के हिनकर सबके छनि। हिनका सबके की कहबनि मानि लिअ ई सोच पर? चूँकि जो पीछे का बैकग्राउंड है ना वो सही नहीं है, इसीलिए जो है मान लीजिए वो सक्सेस नहीं है। अच्छा, पीछे का जो सिस्टम है ना, ग्राउंड पर अहाँ कहलिए कि बैकग्राउंड पीछे से ठीक नहीं रहा। आज से 20 साल पहले जो है, साधारण झगड़ा नहीं करबै, गुस्सा नहीं ना आबै छै, गुस्सा नहीं। आज से 15-20 साल जो पहले बिहार था उसको देख लीजिए और अभी जो बिहार है वो देख लीजिए, ठीक है। बस यही थोड़ा मोड़ा कमी है जो मान लीजिए वो शराबबंदी कर दिया है, इसके लेके थोड़ा ये सरकार खराब हो गया है। और दूसरा नंबर जो बड़े बड़े कारखाना है वो सब अभी तक नहीं एक भी बनाए हैं बिहार में, अगर वो बना दे तो ठीक है, नहीं है। अच्छा ठीक है, आप कहते हैं अभी जितना शराबी बेचने वाला है उस सब का सब जो है ना, सुनिए ना, हाँ ना ना सर, बुझल है कि जितने शराब बेचने वाला है सब मंत्री का ठेकेदार लोग बेच रहा है। अभी 200 करोड़ रुपया का भी जो है, एक मिनट सुनिए ना, दारू भी जो घर घर में बनाता है ना, एक सुनिए ना, दारू भी जो घर घर में बनाता है वो सारा छोटे कास्ट का लोग ही बनाता है। आप बोलिए, आप बोलिए। सबसे पहले बात बताइए, आप कहते हैं कि बीजेपी का सरकार आना चाहिए, 20 साल से बीजेपी का सरकार है कि नहीं? नहीं, एक मिनट, मैथिली में बात करू ना, मैथिली हमरे पास एक मिनट। भगवान भगवान अहाँ कहू, अभी जे एनडीए, अभी जे एनडीए के सरकार बनल है, भारत सरकार में एनडीए के सरकार है, यहाँ भी एनडीए के सरकार है, तो हमें बीजेपी भी सम्मिलित है, ये भी है सरकार। देखियो तो बीजेपी में नहीं ना मंत्री कह कर है, बीजेपी के है ना सरकार भी तो मंत्री के है ना, तो सरकार मुख्यमंत्री के चेहरा के मतलब नहीं हो सके कि कल होकर के सत्ता चेंज हो जाए और हो सके चंद्र, सुनियो ना, हाँ अहाँ जे कहलिए अभी जे भ्रष्ट अभी मान लियो कि अभी अइले या नाम अइले के कर सम्राट चौधरी के एक नंबर कथी में मर्डर मामला में, अच्छा। ओकरा बाद एले कथी कि इंटर पॉलिटिकल। एकटा चीज एकटा स्पष्ट कऽ दै छी, एकटा जानकारी स्पष्ट कऽ दै छी। मर्डर के जे मामला सम्राट चौधरी पर में एलै ओ के लगेलखिन? के लगेलखिन? सुनिए, ई सुप्रीम कोर्ट में ओ सब देने रहे 1995 सुप्रीम कोर्ट स्पष्ट केलखिन या नहीं, अभी आरोप बेल पर छै सर। नहीं त इहो मान सकै छियै ना जे एखन जे पी के जानकारी साझा क रहल छथि गलत भऽ सकल छै। इससे पहले जो है ना बिहार जंगल राज का कहलाता था, सो बताइए। अभी जंगल राज में, सुनो, 10 जंगल राज क्यों कहलाता था? 10 करोड़, 10 करोड़ के कभी चोरी भेल रहे कभी टावर पर से? जंगल राज में, सुनू ना, 10 दगरू सेट में 10 करोड़ के चोरी भेले टावर पर। चलिए, आरजेडी का नेता बोला कि हम प्रत्येक व्यक्ति को एक एक घर से एक नौकरी देंगे। जब हमको मोदी जी सुनिए, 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 सुनिए बस। को नौकरी, अरे सुनिए ना पहला बात। आरजेडी वाला क्यों नहीं कर अरे सकता? सुनिए ना पहले। नहीं, मोदी जी बोला ना, मोदी जी 2 करोड़ नहीं बोल, कहाँ भाग रहे? फिर भाग रहे सर। मोदी जी 2 करोड़ का नौकरी, भागो, भाग रहे हैं। आप पढ़ाई कनी मरो ना आगू। अरे गुस्सा नहीं ना आता है। हाँ, सर, पूरे बिहार में जब मोदी 2 करोड़ 71 लाख घर है। 2 करोड़ का सुनिए नौकरी बोला तो कहाँ गया? कहाँ गया? आप बोलने नहीं देते हैं, बोलने नहीं देते किसी को। बोलने बोलने दीजिए। पूरे बिहार में 2 लाख 71 करोड़, 2 करोड़ 71 लाख घर है। अरे 2 करोड़ 71 गया तेल लेने, 2 करोड़ मोदी जी का नौकरी कहाँ गया? फिर भागने लगते हैं। अरे सुनिए, हाँ, सुनिए ना। हम जितना हमारे पास हमारा बच्चा स्टूडेंट है। क्या हमारा बच्चा जितना हमारे पास अभी अभी नहीं है, वो आरजेडी गुमराह कर रहा है। आरजेडी गुमराह कर रहा है, विद्यार्थी को गुमराह कर रहा है, प्रत्येक पूरे बिहार को कैसे नहीं कर रहा है? आपको 5 लाख पूरा नौकरी सुनिए, दिया। अरे सुनिए, 5 लाख पूरे बिहार में आबादी कितना है? अरे भैया, पूरे बिहार में जनसंख्या कितना है? 17 साल क्या क्या, 20 साल में आपका नौकरी दी? बिहार में झगड़ा पूरा बिहार की जनसंख्या में क्या? अरे सुनो, सुनिए, पूरे बिहार का जनसंख्या बता दिया। 17 महीना में संभव किया है। सरकार किसका है? मुख्यमंत्री नौकरी देता है तो उप मुख्यमंत्री देता है, सो बता। पहले क्या बता संभव है नौकरी 10 लाख? माफ करब, हमरा कनी हिंदियो बात कर सकै छी। जी हाँ, एक सेकंड, कनी एक मिनट सुनियो, एक मिनट सुनियो। आब अहाँ सब एक मिनट कनी सुनियो। इंद्रदेव कुमार। आ की केना देखै छियै एहि बेर विधानसभा चुनाव के? अहाँ सब कोन विधानसभा सभा से छियै? लोकहा में। लोकहा से छियै। उम्हरका की केना हवा चलि रहल छै एहि बेर? इस बार तेजस्वी यादव जीतेगा। अच्छा, तेजस्वी यादव जीतथिन। की खासियत की मानि लिअ अहाँ सब हुनकामे देखै छियै जे तेजस्वी यादवके मानि लिअ चाहै छियै या फिर हुनका अथी करबै? रोजगार दिलाएगा, रोजगार देगा, विद्यार्थी को जॉब देगा। विद्यार्थी के जॉब देतै। मतलब एखन जे ई नवका घोषणा भेलै हँ जे सरकार एतै, हर परिवारके एक एकटाके सरकारी नौकरी देल जेतै, ई एखने ओहिठमा एकटा व्यक्ति अहाँके रोजगार। की कहलियै सर? ई घोषणा से नहि छै बहस। सुनि लिअ, सुनि लिअ, ई सरकार ई घोषणा से बहस नहि छै। ओ कहलखिन। नहि, ओहिसँ बहस नहि छै। नहि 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 नहि, ई नहि छै। छै ई बात जे 2020 मे ओ कहने रहै जे हम 10 लाख नौकरी देब। 18 महीनाके शासनमे ओ 5 लाख देलकै। ओही पर नौजवानके उम्मीद छै जे हमरा देत। ई सब ठगलक यऽ, जुमला। एकटा एकटा बात और एकटा बात, चाचा जी, कनि सुन, एकटा बात सुनिए ना। घोषणा से बात छै। एखन हमसब ओहिठमा बातचीत करैत रहियै तऽ एकटा व्यक्ति हमरा सबके कहला जे मानि लिअ मुख्यमंत्री जी कोनो भी नौकरी या फिर किछु अथी होइ छै तऽ दै छथिन या फिर उप मुख्यमंत्री दै छथिन से। मुख्यमंत्री जी तऽ 20 साल छलखिन हँ, कतेक देलखिन हँ? क्या परसेंट वादा पर अहाँके डबल इंजन के सरकार छै, 2 करोड़ के दर से जोड़ियौ ने, 20 करोड़ नौकरी कतऽ गेलै? किया नहि बजै छथिन? ई बिहारके विशेष राज्यके दर्जा किया नहि भेलै? झूठो के खाली जे छै मुख्यमंत्री जी कऽ देलखिन, मुख्यमंत्री किछु नहि केलखिन। ओ सब 5 किलो, 2 किलो, ई सब नाटक कऽ के लोकके बुड़बक ई सब बेचो। धिया पुताके मजदूरी कऽ के पंजाब दिल्ली खटा के लोक पढ़बैया आ ई रोड पर बौआयल फिरै छै, गुंडागर्दी करू। अहाँके ई 2 किलो अनाज आ ई 10 आ ई 1000 1200 टाका लऽ के जे छै से महगाई चरम सीमा पर छै। 500 टाका बजार लऽ के जाइ छी, एको गो रुपया नहि, झोरो नहि भरैया। हमरे बच्चा नीट के एग्जाम क्लियर करके गेल छै, मेडिकल के लेल चलि गेलै बाहर। अगर जब बिहार में चार गो पाँच गो मेडिकल जे रहते रहे, पारो मेडिकल के कोर्स के रहते रहे, तो हम सब टेम्पू वाला होके या कोनो जन मजदूर होके अपन ओकरो बाल बच्चा जे शिक्षा पा लेते रहे। तऽ टेम्पू चलबै छथि बेचारा जे धिया पुता पर उम्मीद से आ धिया पुता रोड पर या ई पॉकेटमारी करतै। आब जेबी काटू ने, किया तऽ नौकरी तऽ छै नहि बिहारमे। एकटा एकटा बात आबै छै जे अहाँके शिक्षाके जे छै से मानि लिअ स्तर जे छै से धीरे धीरे डाउन, चूँकि सरकारी स्कूलमे पढ़ाइ ओहि प्रकारसँ नहि भऽ पाबै छै। प्राइवेट स्कूलमे जे केओ गोटा मानि लिअ बच्चाके पढ़बै छथि, ओसब वएह बुझै छथिन जे कई स्थितिमे फीससँ लऽ कऽ ड्रेस, किताब, सभटा चीज देबऽ पड़ै छै। सरकारियो स्कूलमे शिक्षक एलैए, लेकिन व्यवस्थाके सुधार नहि भेलैए। ई जे कहबै शिक्षक सब जाहिले एलैए से नहि। अच्छा अच्छा लेकिन लोक तऽ देखलकै पूर्वमे जे स्थिति छै जे शिक्षा विभागके जे स्कूलके, ताहि मुताबिक बच्चाके दऽ नहि दै छै। लेकिन बच्चा शिक्षक एलैए, जोग एलै, ओकर सिस्टम बदलऽ पड़तै। शिक्षकोके जे छै से अहाँके बेसिक मूलभूत संरचना पर ओकरा नहि बेचाराके जे छै भेटल, चलते मन से पढ़ा नहि रहल छै। आ अपन तऽ अपन टी ए डी ए बढ़ाओ, आ मास्टर साहब सबके जे छै से ओहि बेसिक पे आर पर जे छै से हुनका रुपैये नहि छै। अच्छा, एक सरकार क्या कर, होम डिलीवरी दारू बिकता है, हाँ? पकड़ते हैं, पकड़ते पैसा। दारू बंद करने से क्या फायदा उसको? हाँ, कोई फायदा उसको? शराब बंद केला से की फायदा भेलै? तेजस्वी यादव कहलकै 1500, अहाँ 1100 के लिए सुनि लिअ, अहाँ 1100 के लिए 20 साल में हम नहि केलियै, हम सरकार कहै छी, सरकार सरकार सरकार। तऽ एहिसँ 20 साल पहिने अहाँके ई सोच नहि छल? अगर से कहै छै तऽ एकटा हमरा ओ कहलकै हम 200 यूनिट बिजली फ्री करब, अहाँ सब एहिसँ पहिले अहाँके ई सोच नहि छल? अहाँ तऽ अच्छा मुख्यमंत्री, देखियौ डेवलपमेंट भेलै, अच्छा मुख्यमंत्री छी, ई सोच नहि छल? भरि दिन अपना कुर्सिएके बचाओ, ई सब चीज ई बुझैत बुझैत सब नौजवानो थाकि गेल। लेकिन एकटा एकटा चाचा जी, एकटा बात आओर हम पूछऽ चाहब जे एखन चूँकि गठबंधन जे छै, महागठबंधन जे छै, ताहिमे तेजस्वी जी आरजेडी के तरफसँ चेहरा पर मुख्यमंत्री के लेल आबै छथिन, लेकिन कांग्रेस के तरफसँ आधिकारिक घोषणा नहि कयल जा रहल छै। ओ सब ई सब चुनावी ड्रामा छै, कहियो ना अलग अलग लड़ि लेतै। अहिना चिरागो कहै छलै हम अलगे लड़ब, ई सब कनी मनी ओकरा सबके अलाप बिलाप छै, सब आबि जेतै समेट के ओतै। एगो गप सुनि लियौ, अभी जे 10,000 देलकै हँ, लगभग 2.5 करोड़ महिला के बात रहै, अभी तऽ 2.5 करोड़ के नहि, 75 लाख पर महिला के जेतै। 10,000 से अहाँ गुना करियौ तऽ 25,000 करोड़ रुपया होइ छै। अभी 75 लाख महिला के दै छी तऽ 7,500 करोड़ रुपया होइ छै। कते? 7,500। मात्र 3,000 करोड़ रुपया लगै छै एगो सीमेंट फैक्ट्री बनाबैमे। कतेमे? सिर्फ 3,000 करोड़मे एगो सीमेंट फैक्ट्री आराम से लगा सकै छी। जमीन छै हमर कहाँ पर? पेपर मिल, पेपर मिल। जमीन के कमी नहीं छै जे सरकारी के कीने पड़तै। 3,000 करोड़ में अभी लोग के सैकड़ों लोग के रोजगार मिल जेतै, लेकिन यहाँ 10,000 के झुनझुना देखा रहलै कि हमरा भैया ब्याज ई दै छी, लालची लालच। दूसरा के कहै छै कि भैया मोदी जी हमर कहै छै भैया ई रेवड़ी बाट रहा, ई कथी है, मलाई है कि कथी है? अहाँके तरफ की हवा चल रहल छै, किनकर सरकार? हमारे यहाँ जन सुराज का मतलब हवा चल रहा है, मतलब जब भी मतलब बोल रहे हैं युवा लोग के लिए, मतलब जो भी है, मतलब हाँ युवा प्रशांत किशोर का मतलब चर्चा चल रहा है उधर ज़्यादा। प्रशांत किशोर जी के चर्चा बड़ी नीक लागल। राजनीति में नया नया लेतिया, हालांकि एहिसँ पहिने कतेक जगह सरकार बना देने छथिन, केना विश्वास करै छियै प्रशांत किशोर जी पर? बोल रहा है उसके बाद में थोड़ा दम लग रहा है, मतलब ये लोगों में विश्वास है, उसके पास थोड़ा कॉन्फिडेंस है, और जो भी कमाई सब कुछ वो अपना शेयर करते हैं, बताते हैं लोगों में हर चीज़। लेकिन सेम बात मानि लिअ जहिना प्रशांत किशोर जी कहै छथिन तऽ तेजस्वियो जी कहै छथिन, नीतीशो बाबू कहै छथिन, तऽ एहिमे एकटा बात आबै छै ने जे चुनावके समयमे सब गोटा आबै छथिन, अहिना बहुत किछु कहै छथिन, लेकिन चुनावके बाद बहुत आदमी बदलि जाइ छथिन। जेना एखन एकटा व्यक्ति कहलथि जे नरेंद्र मोदी जी कहने छलखिन 2 करोड़ नौकरीके, नहि दऽ सकलखिन। तेजस्वी यादव जी बहुत वादा केलखिन। एकटा व्यक्ति एखने अपने कहलथि यऽ जे ई जे हर परिवार एकटाके सरकारी नौकरीवला बात भेलै, ई चुनावी जे छै से एकटा हवा छियै, बड़ बढ़िआँ चुनावमे छै। तऽ तहिना तऽ इहो ने मानल जा सकैए जे प्रशांत किशोर जे आइ कहि रहलखिन यऽ ओहो सबटा चुनावी हवा होइ। हाँ हाँ, ये तो है ही, हो सकैए ना, एकरा एक्सेप्ट करै छियै? एक्सेप्ट तो है भैया, सब अपना अपना मतलब। मैं तो कहता हूँ सर कि बदलाव आना ज़रूरी है, इसलिए हम लोग जो बिहार छोड़ कर मैथिली बाजै छियै ना, बिहार छोड़ करके हम लोग दिल्ली, बम्बई, कलकत्ता अभी भी जा रहे हैं कलकत्ता, तो हमारे बिहार में रोज़गार हो, कारोबार हो, जो हम लोग को जाना ना पड़े। और हमारी सरकार जो थी 20 साल से थी, तो 20 साल के अंदर में कुछ बदलाव नहीं आया। रोड आया, सड़क आया, पानी आया, ये सरकार हमारे लिए सहूलत दी है, बिजली आया, मगर हमारे पास रोज़गार नहीं आया। हमको रोज़गार चाहिए, कोई भी युवा है, तेजस्वी जी आए या नीतीश जी आए, हमें रोजगार चाहिए। रोजगार हमें एकटा बात आब अहीँसँ पूछै छी, रोजगार ककरा कहल जेतै? सरकारिए नौकरी टाके रोजगार कहल जेतै या फिर कोनो भी काज अहाँ करिए जैसे दूटा पाइके इनकम ईमानदारी पूर्वक हो तकरा रोजगार कहल जाए? फैक्ट्री होना चाहिए, बिजनेस होना चाहिए, कारोबारी होना चाहिए, उसको बोलते हैं रोजगार। रोजगार एक सरकारी जॉब नहीं है, सरकारी जॉब भी रोजगार है, बिजनेस भी रोजगार है। अगर कारोबार हो, फैक्ट्री हो, तो रोजगार भी और बढ़ेगा। लेकिन एखन जे वर्तमान सरकार छथि ओ तऽ बहुत रास स्टैंड अप के लेल जे छै से राशि दऽ रहलखिन यऽ, जे अगर यदि अहाँके मोनमे कोनो स्किल यऽ, अहाँके कोनो स्किल यऽ, अहाँके कोनो दोकान करऽ चाहै छी, कोनो व्यापार करऽ चाहै छी, ताहिके लेल ओ लोन दै छथिन जे लोन लिअ आ फेर जे छै से काज करू आ तकरा बाद बारी बारीसँ चुका सकै छी। हमारे पास अगर सर रोजगार आएगा तो हमें लोन लेने की ज़रूरत नहीं है। मैं खुद अपने बिजनेस से अपने कमा करके अपना बिजनेस कर सकते हैं, हमें लोन लेने की जरूरत नहीं। मैं रोजगार हो तब तो, रोजगार तो है नहीं तो लोन तो लेना ही पड़ेगा, और लोन लेना है कि मुसीबत में फंसना, वो बंदा आगे नहीं बढ़ पाएगा, वो लोन ही में उलझाना रहेगा। जैसे अभी महिला उलझाना, हर महिला परेशान है, लोन का स्कीम जो चालू हुआ जब से हर महिला परेशान है, कोई महिला खुश नहीं। कतेक कतेक महिलाके हमसब देखै छियै जे अपन अपन नीक व्यापार शुरू केलथि हन, जेना अपना एखन जे जीविका दीदी सबके 10-10 हजारके टाका भेटलैए, तऽ ओ सब हम देखै छियै जे कए जगह अदौरीके जे छै से व्यापार शुरू केलथि हन। 10,000 टाकामे जेहन बिजनेस होइ छै, एखन अदौरी, कुम्हरौरी, बिरिया ई सब आब देखबै अहाँके फ्लिपकार्ट पर मे सब पहुँचऽ लगलैए, तऽ इहो एकटा घरेलू उद्योगके तऽ बढ़ावा भेलैए। 10,000 मे अदौरी के मशीन हेतै आ घर में 2 किलो बना लेबै ओहिसँ गुजर हेतै? 10,000 नहि, 10,000 नहि, ओहिके लेल तऽ सरकार इहो कहि रहलखिन यऽ ने जे अगर अहाँ स्टार्टअप करै छी, अहाँके स्टार्टअप सुन्दर जाइए तऽ 2 लाख टका जे छै से अहाँके प्रोत्साहनके भेटत। तऽ इहो कहने छलखिन जे 15 लाख रुपैआ देब हमर सरकार बनत अहाँके मोदीजी, तऽ इहो नहि कहने छलखिन। यौ हम की विश्वास करबै अहाँके जे छै से? आ ई जे कहै छथिन 2 लाख जे काल्हि देब हम अहाँके जे छै, फेर जे हमरा वोट दऽ दिअ बनि जायब, 2 लाख तऽ जेबिएमे घुमैत रहत, 2 करोड़ नौकरी जहिना जेबीमे घुरि जायत तऽ 2 लाख रुपैआ घुमैत रहि जायत। अहाँके कोन विश्वास? अहाँ ठकि लेलहुँ। किनका पर अहाँ सब किनका पर विश्वास करो? जे एहि नौजवानके बेरोजगारी पर, शिक्षा पर, ई अहाँके जे महगाई पर, एहि पर जे कनि अथी करथिन ओकरा मौका देल जेतै। 20 साल हुकूमत के तेजस्वी यादव एकटा मिशन से जे छै से ई बातके उठा रहल है, तैं उम्मीद जतायल जाइ छै। आओर कभी कोनो खास एहन बात नहि छै, किछु केलकैए जे आशा आओर विश्वास छै नौजवानके जे हमरा मिलत हैत। ई ठकि लेलक। ई तऽ 10 सालमे एखन तक 20 करोड़ नौकरी देने रहितै, एकोटा छौड़ा नहि भेटबै रोड पर, सब रहितै बम बम करैत अहाँके जे छै से।